हरियर हरियर चूड़ी। ले जाओ, ले जाओ। सस्ता सुविधा में एक पर एक डिजाइन वाला लाल पियर हरियर सावन महीना के सुंदर सुंदर चूड़ी, हरियर हरियर चूड़ी ले जाओ, ले जाओ, ले जाओ। लिया लिया चूड़ी। हमरा नीक नहीं लागे रोटी भात ये राजा, हमरा नीक नहीं लागे रोटी भात ये राजा, दिन रात रहे चूड़िए में हाथ ये राजा, दिन रात रहे चूड़िए में हाथ ये राजा। ए घरवारी साहब, ए चूड़ी ले जाओ, जाओ ये। ये चूड़ी लिया नहीं है। सावन महीना के हरियर हरियर चूड़ी सब ले लो। हाँ माथे पर धने छी। राखू, आराम से राखो। या बाप रे, देखियो एक से एक चूड़ी ले लिया ये। चूड़ी देख लियो, डिजाइन एक पर एक है, केहन केहन रंग बिरंग। हाँ चूड़ी कि माँ के बड़ निक निक चूड़ी ले लिहन। आ ये खाली से हरियरे से ले लिया ये। आय? खाली हरियरे में से ले लिया ये। देखा छे लालो है, गुलाबियो से हो है, हरियर है, ओहि के बाद गुलाबी छै। अरे जे यहाँ के मन हुए से लिअ। नहीं तो अभी तक सावन के लोग हरियरे ना पहनै छै। हाँ हाँ, हमरा हरियरे में से पहना दू। देखियौ ना रंग बिरंगा कोन पसंद है। अहाँ डिमांड करू ना, खाली की पे रह के है कहू ना। हे हमरा न हमरा लगे जेना बुझा गेल छी, अहाँ पसंद करू ना एगो। खाली पसंद करू। जो यहाँ चूड़ी देखऽ ला चाहे छी तऽ एकरा खोलि कऽ मात्र देखू, बुझलहुँ? सब सिल के नहीं खोलियौ, पाइक है। एकरा देखियो खोल के। हाँ, एके साइज के है सबसे, सब एके साइज के डिजाइन चकाचक है। ये केहन चिकन भ गेल अहाँ के। तब नहीं पेरियौ ना। ई जुटल है तऽ जुटल एके बेर न होइ छै। हाँ, उठाबू वएह सावन वाला। हाँ, हरियर हरियर चूड़ी जाय पूरी रे, हरियर हरियर चूड़ी जाय पूरी रे, जल्दी बाजू डिमांड करबै पूरी गे, जल्दी बाजू डिमांड करबै पूरी गे, हरियर हरियर चूड़ी जाय पूरी गे, हरियर हरियर चूड़ी जाय पूरी गे। चम चम चमकाऊ बदन अंगूरी गे, चम चम चमकाऊ बदन अंगूरी गे, हरियर हरियर चूड़ी जा पूरी गे, हरियर हरियर चूड़ी जा पूरी गे। हमरा ई दऽ दू आ एक बार ई दऽ दू, माई ला लऽ लै छियै दुनू माय बेटी। अरे हाँ बाजू ना, केहन चाही, कोन डिजाइन चाही? लाल चाही कि हरियर? हरियर लऽ लै छियै, सावन आयल है ना तभी हरियरे ना पहनबै। सावन महीना में तो हरियर के चूड़ी पहरे के चाही, कियाकि से के जीवन हरियाली से भरल रहे, बुझलियै? क्या कहै छी? हाँ, बड नीक बात बाजै छी अहाँ। ये तऽ हमरा ई दऽ दू, एक बार हमरा ला दऽ दू, एक बार हम अपना माय ला लऽ लै छी। अरे तऽ हम तऽ बेचै लए नहि एलियै हन। हाँ, केना रेट कहै छियै? रेट? हाँ। सावन के महीना पवन करे शोर। इहे लऽ लेबै हम। सावन के महीना पवन करे शोर, सावन में हरियर हरियर चूड़ी लऽ लिअ पैसा दऽ दिअ मोर, हरियर हरियर चूड़ी लऽ लिअ पैसा दऽ दिअ मोर। अरे जल्दी से बजाबू ना, माइक मैं बजाबै आया छै, कुछ माय पता नहीं कहाँ चल जाइ छै बुढ़िया, जे काम करै ई रंग बिरंगा चूड़ी जे है, बार बार हम लऽ कऽ नहि अबै छी अहाँके गाँव घर में, एक बेर। हाँ, पसंद करी त माई चूड़ी सब। वो भी सावन में हम लऽ के आबै खास छियै। कऽ के सावने में। चलियो रहे ससुराल दुरांगमन बेर में तऽ ओ चूड़ी तऽ रखले तो तऽ की करबी लऽ कऽ? ये तो तू लाल पियर बना देने छै, अभी सावन अलै तऽ हरियर खरीदे ना पहन लै छै, एगो तू ले ले ना पहन लिए। सावन में विध होइ छै पहने के, बुझली? दूर एक पीस तऽ छै, वएह पहन कऽ चलि जाय ससुरारे में कहिया साउस नहीं के सावन में पहने ला जब, अभी हम जब दुर्गा मेला देख कऽ जब ताले सावन लागी पहनला दे दे, खरीद दे ना, हियां पहनबै ना तहिया जब, तहिया ना उ चूड़ी खरीद पहिन कऽ दियौ जेबै। ना। हाय, कते दाम कहै छौ? बड़ी अथी है। एकर है 150 रुपया दाम। ये दाय के दाय, एते 150 रुपया के छियै चूड़ी हो? तऽ 150 के नहि है। नीक जकाँ अहाँ सब पसंद करू, बुझलहुँ कि नहि? तऽ नीके जकाँ तऽ पसंद करै छी। एहि गाना शुरू करू। आइए करू करू। अहाँ एना किला झनकटाइ नहि करै छियै? एलियै चूड़ी बेचै लए। गोरी है कलाइया, पहना दे मुझे हरी हरी चूड़िया, गीत गाबे ला ताला अपना पसंद बना ले मुझे साजना, गोरी है कलाइया पहना दे मुझे हरी हरी चूड़िया, अपना बना ले मुझे बाल माँ, गोरी है कलाइया। अरे गोर गोर हाथ में जब पे पेरबै चूड़ी हाँ। तऽ हाथ चम चम अरे कर। सुनू ये, अहाँ तऽ जे छै से सब औरत के चूड़ी पहनबै छियै, तऽ कोनो मरद के पहनबै छियै से कहै छियै बना ले बलमा? हँ? कथे? अहाँ जे कहै छियै जे बना ले बलमा, अहाँके बलमा के बनत? अरे यहाँ के जगह पर हम छियै न, तऽ अपन भावना से कहि रहल छियै यहाँ के थ्रू। थ्रू जब कहि चूड़ी रहल जे है। पेरबै तऽ यहाँ के बलमा यही ना न मानत। आइए तऽ अहाँके दुल्हा कतऽ छै? ई अहाँके लड़का के लऽ कऽ आयल। इएह न बोहा पोता हमर दुल्हा भेलै। की तें ने बाजू कह ये? एखन बलमा के। हँ। गे सुनी गे, गे एते गो औरत के एतबी गो दुल्हा गे। हाँ? ये वएह चार्ज कहावत किया वाला लागैया? बात भऽ गेलै। जाय दे ओकर अपन कैसरो दुल्हा दूसरा दुल्हा से हमरा कोन मतलब ये। अच्छा हइये सुनियो ये, हइये एकर कते दाम कहै छियै? 180। हइये अहाँ तऽ बड़ महग कहै छियै, हाय, घर नीक बारी जकाँ से पूछै दाम कहियौ ने। साबने ये भर तऽ आनै केना तऽ लेबै? छियै हमही न। ये हमर खरीद के लबै बाजार से तऽ दाम इएह बुझाइ। हम तऽ खाली बेचै लए आबै छियै 180 कहै गाँव छियै। घर में। अगे बड़ महग। साबने भर न पहनबै, ओहिके बाद हम सब थोड़ा ही पहनबै। नीक जकाँ दाम कहू ना। तऽ की अहाँ नीके पेड़ के जकाँ बस कहै घर छी घुमा न। देबै? हाय अहाँ की चुप करबै, फुटिए जेतै, ऐसे कोनो मजबूत औरत दाम के नहि कदर कहबै। जे छै ने औरते बुझै छै। ये अहाँ दाम कहियौ तऽ अपने से एकर दाम कहियौ तऽ। घाटा नहि लागे के चाही। घाटा कोन बात के लगतै ये? हाँ। हैं? रुपैया फेंक के लेल छियै चूड़ी। हाँ दाम कहियौ से कहू। दाम कहियौ ने लेबै। अहाँके दुल्हा तऽ दूगो के दाम कहलक, हमरा नहि पसंद भेल, अहाँ कहियौ। माइयो ला लेबै बहिन। ये शौक के सामने में कुछ 190 पाई कौड़ी कहबै। नहीं है, बुझलिए कि नहीं बुझलिए? ये तऽ बोलियौ ने। कहलकै शौक में सोहरिया केला के तरकारी। दाइ के सुनू दाम ना एहिमे। पूरा हाँ। छै। एहि चूड़ी के दाम छै 190 रुपैआ। ये वएह ने कहलिए, हाँ। सिंगर 190 पेटर रुपैआ? के कोनो अंत नहीं है। अंत नहीं है। हइये बोलियौ ने अहाँ दाम। हैं? अहाँ बोलियौ ने। अरे के 180 कहलिए तऽ 70 दऽ देबै, 10 रुपैआ लेस भऽ गेलै। देखियौ औरत के कदर। आइये सुनियौ तऽ ई चूड़ी एतेक अहाँ बेच रहल छियै, लेकिन एको गो चूड़ी हाथ में नहि रखै छियै, अहाँ नहि पेन्है छियै की? चूड़ी किया हम पेरबै? जब चूड़ी पेर के जे हम ही शौख मेटा लेबै तऽ खेबै कथी? ई कहै छै ने कि हैं? बेचे वाला जगह रहै छै सुथनी? से नहि पेन्है छै, ओ रहै छै। ये से नहि बुझबै अहाँ, बर्तन माजे है न सब दिन, हाँ। चूड़ी एक गो के फूटि जाइ है कन। दाइ हम यार बुझा बर्तन माजै दियौ। छियै, एते फूटै छै तैयो एते खरीदै हई छियै। सब मिठाई बेचै के छै दोकान वाला मिठाई नहीं खाय है। हाँ। ताहि दुआरे कारोबारी लोग चूड़ी नहीं पेरहे है। अच्छा हमरा नहि बुझल छला पता। लल ना माय लल ना, दुनू एगो तू ये पहन ले, एकर- एगो भौजी ला लऽ ले। देखियौ लेकिन ई बेचारी जे छै से एकर 70 रुपया कहलकै, ई तऽ बड़ महग कहै छलखिन। ये हमर कनिया छल तें कम कऽ देलक, नहि तऽ हम नहि चल, कम एगो ई करती लऽ तू। लो। आ एगो हम लऽ लै छौ, आ एगो भौजी ला नहि लेबही? कहतौ कि दुनू माय बेटी लऽ लेलक, गे हमरा तऽ नहि दूगो लेलक। हरियर हरियर लेबही आ एगो लाल लेबही तऽ भौजी पितेबे करतौ ने। तऽ लऽ लही ओकरा रुसि लागि। रहतै, इएह जा लऽ। दे बाबू, पेरू ना दऽ दे। पेरू ना, निक निक चूड़ी है, अहीं सबके खातिर तऽ हम ले लियै एके हँ। रंग लऽ ले दुनू नहि हो जाए। ये सुनियो ने ये। हाँ कहू ना। एहिके जोड़ियो ने जे कते भेल। अरे सब मिला के भेलै 560 रुपैआ। 560 रुपैआ? हाँ। ई केना जोड़ै छै? ये ज्यादा नहि कहै छै ये, अहाँ अपना दुल्हा से जोड़ाइयो ने। ठीके जोड़लक, जाउ ने 10 रुपया कमे देबै। पूरा जोड़ल 550 है। रुपया दऽ देबै, जाउ ने। 550। हाँ। जो मैं निन्ने आउ जल्दी। ठीक छै हम निन्ने आबै छी। लऽ के आउ जल्दी आयब। बड नीक नीक लेकिन चूड़ी राखै छै हे। हमरा ससुरारी नहि जाइ छै बेचे। के? हमरा ससुरारी नहि जाइ छै बेचे। कोन गाँव सब ससुरारि तर जाइ है? छियै अपना हम। चौराहा से ओन्नी। ओहो ओने तऽ गेल छलियै ना काल्हि खुना। गेल रहियै धरौरा तरफ, धरौरा तरफ गेल रहियै। हाँ धरौरे गाँव के। हाँ ये माय के की भेल हमर माय के? सुन ना, आबै छी कनि देखै छी की भऽ गेल हमर माय के। आबै छी गे। देखियौ की भऽ गेलै यौ। पता नहि की भऽ गेलै। जोर घर अंगना में अहिना धिया पुता के कुछो भऽ गेल होतै, बुझली? तब तक एकटा गीत गाबियौ। दियौ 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 उठाओ। हाँ। आ बलमा नदिया के किनारे तेरे होठों से लाली चुराऊंगा, मैं अपने नजर में छुपाऊंगा। आ बलमा नदिया के किनारे बांसुरिया अब यही पुकारे, मेरे होठों से लाली चुराएगा, तुझे अपना में आंखों में बसाएगा। ये एकटा बात कहू? कहू ना। अरे आइ जे कमाई भेलै हन, हाँ हाँ, आइ मन करे राति में तरुआ बघरुआ बना कऽ आ गरमे गरमे दुनू प्राणी खाइती। आ एगो बात अहाँके कहू। की? ये 500 550 के देले चूड़ी। हाँ। से कते के छले टोटल चूड़ी से पता है? कते के छलै ये? ये 200 के छले। बाप रे, तो 350 रुपया तो हमरा फायदे में भ गेल। हाँ। बुझलियै? हाँ। चलू आइ बढ़िया। लिअ चूड़ी अपन ये। की की भेलियै? भेलियै? ये जुलुम भऽ गेल हमरा ये। ये की भेलियै बताउ ना, ई सामान किया घुमा देलियै अहाँ? ये किया घुमा देलहुँ? हमर सैं जाइ छलै झाड़ा फिरै लए। हाँ। तऽ ओतऽ कुत्ता काटि लेलकै, तब ओकरा हम इलाज पहिले देखिए कि पहिले हम चूड़ी के अहाँके पैसा देखियौ। देबै। नहीं ले के मन रहत कदले बैठा दै छी अहाँ। ए बहाना नहीं करू। झूठे के बहाना केने छी तखन से। आब हम जाइ छी आब लऽ कऽ डॉक्टर लग सुइया दिबै ला ये। ये हम नहि या लेबै सैया चूड़ी। दही या बेटवा दही। आइ मुँह सम्हारि कऽ बाजू ये। पहिले गाड़ी दै छै। हैं? या तोरा शरम विचार नहीं होइया गे? या बेला दिया गे? गे चल गे, हम जे छै से ओकर दी समझबे नहि करै छै। या वो दोसर के काज नहीं ठीके हो तो कहै किया है तू आनंद चूड़ी के के। दाम केला गाड़ी गे? दै छै, ठीक है, हैं? कुत्ता काटि लेलकै हमरा बाबू। हमरा से नहीं तो से आ सुन, छोट भ हमर जेतौ। सैं जाइ छै, हमरा सैं के कुत्ता काटि लेलक हन। एहन बात बजै तऽ बहुत खराब बात बाजल। लिअ चूड़ी अपन, जाउ हम दऽ देलियै चूड़ी आब गाड़ी के चूड़ी लिया अपन या सैया दही बेटवा दही गे। गे भोरे भोरे तू हमरा नजर लगा देला धंधा में। हैं? और तो से के बिलाई काटि लौ, हमरा से नहीं छोट भ जाओ। तो छिया के चलू, बैठू, निबठानी। चलू, चलू। हैं? ई भिनसर पर हमर जे बिजनेस के गड़बड़ा देलक सैया। हाँ। देखलियै गलत दिया केल बात बदल कैसे बहाना मार के सबटा चल हमरा देलकै। पानी फेर देलक बिजनेस पर। रुपैया नहीं रहौ तऽ नहीं कही है आ ना हमरा कहियो बोलै है। आ नहीं बैठायल कर। देखियौ तऽ हम कहलियै कमाइ भेलै तऽ नीक जकाँ तरुआ बघरुआ खेबै आ से हमरा तऽ नूनो रोटी पर बुझा जाइए। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।